जते बच्चा पार्टिसिपेट केने छला हमरा तरफसँ हम तऽ ई कहऽ चाहै छी जे बुझिए नहि पड़ल है जे के कम आ के बेसी, लेकिन ई मजबूरी छलैए जे एकटा फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज जे छै से कोनो भी हिसाब मुताबिक 3टा फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज से हम अनाउंसमेंट कऽ रहल छी। पहिल प्राइज है और ई प्राइज देबऽ के लेल श्री परमानंद झा जे कन्हैया जी के पिताजी छथिन, हम हुनका से आग्रह करबनि जे मंच पर आबि और ओहि सब बच्चा के आशीर्वाद देथिन। पूजा और जागृति इनका सबक जे जुगल बंदी जे डांस के दूटा ई छलैया से, और संगे बहुत रास जे छोट छोट बच्चा सब यशवंत नगर के खास कऽ के जे बच्चा सब पार्टिसिपेट केने छला तकरा सबके डांस के डायरेक्ट सेहो इएह सब केने छलथि हेँ। तैं हम ई सब बच्चा के धन्यवाद दै छियै जे अपन समय निकालि के सब ई केलक हेँ। फर्स्ट प्राइज पूजा आ जागृति के। हाँ, बच्चा सब सेहो अपन आशीर्वाद लेलनि, धन्यवाद। आब दोसर जे प्राइज है से एहिमे जे जजमेंट छला से टाई भऽ गेलै, दूटा टाई भऽ गेलै, एकटा सलोनी और दोसर अनन्या जे ओ फेविकॉल वाला गाना बच्चा गेने छला। तऽ सेकेंड प्राइज में दूटा बच्चा अनन्या सलोनी। ताली बजा के प्रोत्साहित करियौ नहीं दुनू बच्चा के। बड़ी सुंदर डांस केने छला ई दुनू बच्चा, इहो सब आशीर्वाद लेलनि। थर्ड प्राइज है जे बसंत पंचमी सरस्वती पूजा पर अपन स्पीच देने छला तनिषा जीवनाथ मिश्रा। तनिषा से आग्रह जे मंच पर आबि कऽ ओहो आशीर्वाद लिअ। तनिषा के सेहो आशीर्वाद दऽ रहल छथिन। आर भी आगू बढ़िया करू। आर जतेक रिमेनिंग पार्टिसिपेट छथिन, जतेक गोटा पार्टिसिपेट केने छलथि हेँ, जतेक बच्चा एहिठाम कंसोलेशन प्राइज बिहार सरस्वती सेवा समिति के तरफ से छै जे हर बच्चा से आग्रह जेना जेना हुनकर नाम बजायल जेतनि या रिक्वेस्ट करै छियै बच्चा सबके सबके जे अहाँ सब स्टेज पर ठाढ़ भऽ जाउ प्लीज। नहीं, जो डांस किया है, सॉन्ग किया है, पोएम किया है। पहले उन लोगों को लेने दे रहेगा तो फिर लेना। कार्यक्रम भेल छलै तकरा संचालन करे में खास कऽ एहि प्रोग्राम के सफल बनाबे में हमर कन्हैया जी, अरविंद जी के सेहो हमसब धन्यवाद दै छियनि। हिनका सबक सहयोग से ई कार्यक्रम सफल भेल। तीनू जज अमृतोष जी, राजीव रंजन जी और सुमन जी। सुमन जी हमरा सबक बीच में संजोग से बाहर से आयल छथि, स्टेट बैंक ऑफ इंडिया के मैनेजर छथि।